चल बुंटी स्कूल में जाइए तो फर्स्ट मारिए, बढ़िया से पढ़िए, समझ ले ना। हाँ आ कोनो कोनो छौरा जरे लफड़ घंसी चुमा चाटी मत करिए। अरे भैया, हम तोरा अहाँ लागै छियो? नहीं नहीं, हमर बहन तो एकदम सुदुआ लगैया गई बुंटी हमर। अखिया के तीर छिरे कजरा मारतिया जान हो। ओ बच्चो निमकी नाक बेटाडी पढ़ जाए रे। बुआ रे, कन कैमरा रे कता छी रे? स्कूल जाइ छी पढ़। स्कूल पढ़। एक मिनट, स्कूल पढ़ाई छी ना? तोरा घर में कोई पढ़ल हो? ना। तोर माय पढ़ल हो? ना तो। तोर बाप पढ़ल हो? ना। ए मर्दे, हमर बाप मदार पे नहीं जाओ। रो बहन ई के हो रे? हमर बहिन भी हो, प्यारी सुंदर बहिन भी हो। रो बहन चो, डेढ़ पिता के बहन तोरे एहन बात बजी हो? बॉय, कत क्लास में पढ़ छै? यूकेजी में। अच्छा, यूकेजी। हम सब मूर्ख से पाठ कत सब बुझबी कथी कह यूकेजी। ए, पढ़ जाइ छी? हाँ। सार, जब तोर बाप मतार पढ़ले नहीं हो, तोर बाप पढ़े, मतार पढ़े, तोर दादा पढ़ल हो? ना। तोर परदादा पढ़ल हो? ना तो। सार, जब कोई पढ़ले नहीं हो तो तू कत से पढ़ लेबी रे सार? चल, हमरा संग घूमिए फिरिए चल। कथी पढ़ी लिखी त नहीं पढ़ ए, ली। ए बहिन, जो तू घरे जो। नहीं जबो, हम अपन भैया जोड़े जबै। एक जो मिनट। जो न घरे जो न, जो न, जो बहिन घरे जो। ए बॉय, बता, ए बॉय, इमर सुन, इमर सुन, इमर, इमर सुन, इमर सुन, जो चल गेलो। सुन, तू हमारा संग चल सार, पढ़ लिए तू कथी करबे? तोरा सपना कथी बन के? ना, हम पुलिस बने। बस पुलिस? अरे तोर हाइट तो कमीना फका जूझ फुट के हाइट हो आ सार तू पुलिस बन जेबी? ना, हम पुलिस बने। बच्चो, सारी मजाक कर छिके रे हमरा त। सार, तोर पुलिस बनला के देहातो तोर सार हाइट तो कमीना पका जूझ फीट के हाइट हो आ सार तो पुलिस बनबी? हाँ, हम पुलिस बने। साला बोका चोदा, चल नहीं पुलिस पुलिस बन। चल हमारे संगे सार, हमारे काम में ध्यान दे। आज से तू हमार चेला हो गेले, बुझली? हाँ। हाँ, आ जे कहै छै काम करिया तबे तोहर हम वैल्यू। आई से बॉस, तू हमर चेला, हमार संगे संगे तू रहिए, जे हम कहबू से तू करिए, बुझली? चल तो ला, चल ड्रेस ट्रेस खोल के फेंक दे। ड्रेस पे खोल, ड्रेस ट्रेस सब सब खोल। जो तू पहले ड्रेस ट्रेस खोल के आगे जल्दी जो, जल्दी जल्दी जो। बस खोल, ड्रेस खोल के अब छी। हाँ, जो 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 जल्दी। सार, तोरा तो बिगाड़ के तो हम धो देबो सार। एगो के आरो बिगाड़ने छियो सार, तोरे छु टारगेट में रखने सार। तोर बाऊ निमकिन के हमरा बाऊ से बड़का दुश्मनी हो। रुक सार, तोरा तो बर्बाद कर देबो, बर्बाद। बर्बादी आदमी छी सार, बर्बाद कर देबो, बर्बाद। लुक रे सार। ए बुआ, जल्दी आ रे, भऽ गेलै चला। हाँ, हम बस ड्रेस खोल के आबि गेली। चल चल चल, जल्दी चल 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 चल। तू हमरा संगे संगे चल, बुझली? हाँ। आ तोरा हम जे करबू हम से तू करिए, बुझली ने? हाँ। तोरा हम सार पढ़ाई लिखाई ला छोड़ न, पढ़ लिख के अमीर भऽ गेलै सार। हमहूँ पढ़ि लेने छी, ग्रेजुएशन छी पढ़ि लेने सार, बारो खाइ लेली। चल आराम से जे पीबू, चल चल चल। चल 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 चल, चलो बस। इहे अपन सबके अड्डा हो, बुझली? हाँ। ई अड्डा हो, एहिठाम हमरा सबके जे करबै से करऽ के है, बुझली? हाँ। हम जे चौकी चौकी कतौ धरने छियौ। हाँ। हाँ, आ ओहिठाम हमरा सबके बैठक के एकटा जगह पर आ सार के मन मर्जी कथी मारे के है? सुट्टा। चिलम सुट्टा आराम से सार के मारे के है, बुझली ने? पढ़ लिख के सार केओ कुछो नहीं करि पाबी, बुझली ने? सार, तू पढ़ लिख ले तो कुछ बन, बड़का चीज बन जेबी। तोरा बुझाइ हो, बन जेबी तू? बुझाइ तऽ नहीं है। देखी, बात पकड़ ले कि नहीं पकड़ ले? आप तो बात के पकड़ ले मुठिया के, कुछ तो बन नहीं पेबे सार। तुझे के हम पुलिस बनब, तोरा पुलिस बनला हाइट हो पहले, कत हाइट नहीं हो? हो? नहीं। सार, हाइट देखी तो कत टाका देखी त सार, न पूछते एक दू सार तीन हाथ के छे कत। आ सार, तोरा कमीना पका जूझ फीट के हाइट हो, तू पुलिस बन जेबी? ना। नहीं बन पेबी, बुझली? तो आराम से चल। पहले तोरा तोरा हम शुरुआत कैसे करै छी कहियो? शुरुआत करते हम सिगरेट से, बुझली ने? पहले दुनू मालिक चेला बैसै छी सीधा। तोरा से हम कहै छियौ बस। बॉस। गुरु। गुरु, हाँ। तोरा हम ज्ञान देबो, बुझली, केना सिगरेट पीबल जाय, केना कथी करल जाय, सब तोरा ज्ञान दै छी, बुझली ने? ले, सिगरेट पी, निकाल, निकालियो की? निकालू। आराम। देखै छी सिगरेट केहन होइ है। नहीं पीने छी कहियो? नहीं, पहली इहो बार। गोल्ड फ्लैग, ई गोल्ड टूटि गेलो। गोल्ड फ्लैग देखी, ई गोल्ड फ्लैग मुंह में धर, आग लगाबियो। नहीं बॉस, हम मुँह झरक जाए। ए ए पागल, मुंह केना झरक सार? मुंह तो केना झरक दो सार? मुंह झरक, देख तोरा के सिगरेट मुंह केना झरक जेतै। फिल्टर रही लागल, फिल्टर से धुआं फेंकी लागो। ई ले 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 ले, लागि गेलो, लागि गेलो। मार मार मार, घिच रे सार। सीख लेली रहो, ले ले। एक एक आरो मार में गदा भरलो। मार मार मार, एक चीला मार, जोर से घिचिए, जोर से मार मार, घिच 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 घिच। नहीं फेलो, नहीं फेलो, नहीं फेलो, नहीं फेलो। तोरा पहले बरबाबी, बरबाबी सार, बरबाबी हो। बढ़िया से धरो बुझली सार आब देखो आब धुआं जे निकलो तो मुंह फोड़ दू सार तोरा बार बार सिखबे सार तू ज्ञान कतऽ से ले हमरा से एने ज्ञान तोरा हम दै छी सार ककरो एने ज्ञान नहि दै छी बुझली एगो चला रहो इहो कतौ होते सार ओहो अबैत होते आब कतौ से रुक ले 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 घीच धुआं से तो फेंके लंबा घीच घीच आर घीच जोर से जोर से हाँ धरने हो धरने हो धरने हो लंबा शॉट मार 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 हाँ तू सीख ले ला सार तोरा तो सार तू ऐठ कर तोरा तो ऐठो नहीं पीबू सार देखिए ना पीबल जाए सिगरेट देखिए हम्म ओ बॉस अहाँ तो फर्स्ट क्लास छी बीए में। ए बॉस अहाँ तऽ हमरा सब बेसी धुआं निकालै छियै। हाँ ये तो बात है रे सार ते तोरा सिखबै छी क्लास दै छी सिगरेट पीबऽ के बुझली। आब आराम से बैठ है कोना में आ तोरा गुटखा खाए के सिखबै छी। गुटखा लायल छी एगो दूगो से रजनी के सार गुटखा लायल छी रुक। देखी सार कोन गुटखा लायल छी मालूम रजनीगंधा सार ब्रांडेड गुटखा ब्रांडेड कोन गुटखा हो ब्रांडेड सिक्स सार तोरा सार 50 रुपया लगे गुटखा तोरा खोबै छी हो ते ब्रांडेड खाए के कोशिश कर ले सार कन के खो कन के खो तू खा ले खा ले खा ले खा ले सार मिस खेबी तू गुटखा के मिस के लोग खाए है नशा बार पसंद सार नशा तब नहीं सिखबे ले ये हम खा ले बुझली ना। गुटखा तऽ मस्त हो बुझली। हाँ आब तोरा की करऽ पड़तै ई कह आब उ जे हमर एगो टीम के आरो छड़ा हो जे जकरा जखन छमन चेला में एकटा आरो हाँ। ओकरो हम छी सार स्कूल हो पढ़ऽ जाओ बुझली। ओकरो छी हम बिगाड़ देने सार के आब ओकरो अपना टीम में रखतो तीन टा के टीम होतो सार तक ओसे डरबे तब सबके सीधा गहरे में गोली मारबे खटाक खटाक बुझली। हाँ तो रुक कनी काल वेट कर सार वो अबिते हो तो रुक रुक। बॉस एगो बात कहू? हाँ, बोल ना। बड़ी जोर से झाड़ा लागि गेल। सार तोरा सब दिन झाड़ा लगी कहियो दिशा लगी कहियो पेशाब लगी सार के लौरा लहसुन सब तोरा सास लगते रही जो वाह लैट्रिन जो। बॉस सिगरेट से तो गुण निकले आरो सिगरेट पी ले तो झाड़ा नहीं लगता है। जो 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 है का सार प्रेशर में जो तो पहले तो है का जो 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 है का जो जो जल्दी जो जल्दी जो सार है का। हाँ जो सार उ नहीं एखन तक सार ओकरो बिगाड़ने छियै। बॉस गाय बड़ी टाइम के जो जो सार हग न महकबी मारते सार सार महकबी छै एहिठाम ठाढ़ भऽ कऽ जो सार महकबी छै सार ओकरो बिगाड़ने छी ओहो नहि आयल एखन तक ल आबि गेलै आबि गेलै आबि गेलै। साला बस बहुते खाल से होती वेट करी साला बहुते देर भ गेलै चाहे छी भाई जो कि बस हम चलि लेली। हाँ चलि एलियै। हाँ एम्हर एम्हर एम्हर। हाँ हाँ सार तू कतौ गेल छलियै सार तू मार्केट करऽ कि छोरी मौगी पठबऽ गेल छलियै रे? अरे सार सार 2 घंटा से वेट कर छियै तऽ बैठ के तोरा में बस अइला तोरा छी बनल सार तोरा में चला चला बने सार एगो एगो मुला के आरो फसैलो बुझली निमकिनवा बेटा के। निमकिनवा बेटा के? हाँ। साला उ तो दोस्त दुश्मन हो तोहर। हाँ ओ सार ते तोरा फसैलू रे सार ते ओकरे बेटा के फसैलू। अच्छा ओकरे? हाँ ओकरे फसैलू बुझली। और सार के बिगाड़ के नाश कऽ सार बनबे राजा। कहाँ है अभी अभी कहाँ है वो? सार हो हो गई लैट्रिन में हो गई है। हाँ अजया। हाँ बॉस देखली सार कुद हो कुद रे, हो। हो गई कुद कुद के हो गई बुझली। हाँ। आ सार के नसो करे के भरपूर सिखा लिए बुझली। बस बड महकी सार मुख मर खा के सार की गहुमन साफ खा के देश के सार बड़ महकबै छी सार हगै छै कि तू सार गु खाइ छै तोर मेरे भीतरी में? नहीं बॉस कन गारो हगौ हग सार हग सार बड़ 5 किलो तले हगै छी। 5 किलो के हगै छै 5 किलो सार कोन आदमी रो छोड़ सार के हग हग आराम से हगिए। देखी सार के नशा तशा सब करे के सिखा ली सार के गुटको खाए के सिखबै छै सिगरेट पिए के सिखबै छै बुझली। आ सार के बिगाड़ के नाश कऽ दे भगा देबे सार के जो। आ गांजा पिए के उ सार सिखेबे ने धीरे धीरे सिखेबे ने गांजा पीबे करो। हाँ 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 अखन तऽ सिगरेटे से स्टार्ट करबी ने हाँ बुझली ने। हाँ। ठीक है ना? तो बस सिगरेट कहाँ है? एगो सिगरेट लाओ ना। सिगरेट तो पी ले लियो। का हमरा बिना तू पी ले ले। हाँ बस हट बस हट बस कट पीछू। भाई एमहर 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 तू कटिस नहीं ले अब की करी पी लेल के दाए उ पी लेल के की करबी सार के ओकरा बिगाड़े रहल छी ने। ओ हाँ छोड़ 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 सार के बिगाड़ ले। बैठ आराम से सार के अजया। हाँ बॉस अभी अभी आबऽ आबऽ दियौ। एमहर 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 बुझली बस। हाँ यहाँ पैसा दो ना हम दुकान पर भूख बहुते कैसे भूख लागल हब जाइ छी दुकान से कथु किन लेब खा लेब दो ना। सार एकटा के भूख लगी है एकटा के सार के झाड़ा लगी है। बस दो ना। पैसा दियो। हाँ तो पैसा दियो ले सार तो सब बिलटेबे बुझाए हमरा ले ले ए बस पुर्रा लाओ ना। हाँ कथी जाइ छी बस जो जो सार सब बिलटा कर हाथ बुझाए जना हमरा बुझाए सार सब दोनों बिलटा देत मिलकर सार कोनो बात है सार 10-20 रुपया ला कथी है। अजया हम बस अबै छिया निकल सार चल चल गेलै चल गेलै आबि गेलै हाँ ओहो सार चलि गेलै उछान से सुदीपा हाँ। सेहो आयल छलो सार भिखारी बना आयल सार हो गेलो दुकान पर पैसा मांगे खाए बुझली बस एगो बात कहू हाँ बोल ना बोल ना तोरे तोरे तो मर जान तू बात तोरा ला की नहीं करबो सार चार गोली मार देबी देखा घरे में गोली मार देबी सार ककरो हम बाज हे 5 किलो से ज्यादा हगा गेली भूख लागि गेली। 5 किलो से ज्यादा है गेल, भूख लागि गेलो? हाँ, बड़ी तरह के भूख लागि गेल। सार सब बुझा भिखारी बनेने हमरा। पैसा दू ने, दुकान पर जाइ छी। ले सार, ले जो कुछ खा खा जल्दी जल्दी आ, जल्दी ये जो आ, एगो मला सार सूर्या सिगरेट लेने है, जो सार, एगो रजनीगंधा जो। हाँ, जो। जो सार, ओहो चलि गेलै सार। दुनू के तो बिगाड़ के एकदम नाश कऽ देबो। 2 मिनट वेट कर सार, दुनू के सार नहीं बिगाड़ हमरो नाम शिवम झा नहीं सार, हम मर्द के बेटा नहीं सार। सुदीपा रे, आया जल्दी, आया। हाँ, अबै छियौ, अबै छियौ। जल्दी आ। हाँ, बस आबि गेली। आबि गेलै? हाँ। खा ले। हाँ, खा लेलियै। खाय वाला चीज कहाँ हो? ओ बस हम खा लेलियै। खा ले सार, अपने खाली पेट के बारे में सोचबी कि सार हमहूँ छी इंसान है तोर बस से मतलब सार हम नहीं खाओ पी मर जाओ। नहीं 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 नहीं, अहाँ खाइब की? अहाँ बताउ कथी सार। खाइब? पैसा हो? पैसा तऽ न हब। तो बाप के जूझ लगे सार खुई हमरा, तो भाग सार। सार सब छोटा खा पी ले, भूख सार गैर फटे हवे सार बस। हाँ, बोल ना सार। हमरा अभी आरो भूख लागल है, कनि पैसा तू न। भूख लागल सार, तोरा पैसा दियो? हाँ। एगो सलाई। बस ई सलाइए दऽ दू न, अहीके बेच के खा ले। अरे भाई रे भाई, हमरा तो सब भिखारी बना देबे रे भाई। तू चल जो, जो तू सब चल जो, जो। बस दू ना। जो जो, तो से ना चला नहीं रखू सार, जो तो से ना चला नहीं रखू, जो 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 सार। सब भिखारी ना सार, हम दूसरे बिगाड़ा नहीं कि सार हमने हम रोड पर चलब सार। सार साला 1000 रुपया बाऊ देने सार, वो सार सब उठा देलक, उठा देलक सार सबके। हम नहीं रखू एहन सार चला पट्टा पार्टी के दोगला सबके। भाई रे, हम नहीं रखू जो सार। हमरो पढ़ को मेरे साथ हमहूँ पढ़ लिखल जाए, जा पढ़, हमरो पढ़ लिख चल।